आशा की ज्योत में हम अहाँक फेर स्वागत कऽ रहल छी। हम विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब आ पिता परमेश्वरक महिमाक अहाँ अपना जिंदगी में अनुभव करैत होयब। हमर भाई बहिन, एहिसँ पहिने हमरा लोकनि आजुक वचनक अध्ययन आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ प्रभुक लगाबी। हे कृपालु परम अनुग्रहकारी दयामयी परमेश्वर, कृपामयी परमेश्वर, करुणामयी परमेश्वर प्रभु जी, अपन कृपाक कारणे प्रभु हमर अहाँ श्रोता भाई बहिनीक ऊपर दया करू। प्रभु जी, हुनका मनोमे जँ कोनो तरहक विषाद छनि, तकलीफ छनि प्रभु जी, तकरा अहाँ दूर कऽ दियौक। जँ केओ प्रभु जी कोनो तरहक बीमारीसँ परेशान छथि, गरीबीसँ परेशान छथि, बेरोजगारीसँ परेशान छथि, प्रभु जी हुनक गरीबीके, हुनक बेरोजगारीके आ हुनक मानसिक परेशानीके प्रभु जी हुनका जिनगीसँ अहाँ निकालि दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा लोकनि मरकुसक रचल सुसमाचार तकर नवम अध्याय के 27 पदसँ लऽ कऽ अंतिम पद धरि अध्ययन करब। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ खोलि कऽ राखि लिअ आ मानि लियौ कोनो कारणे जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, खूब ध्यान दऽ कऽ सुनू। किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि प्रभु परमेश्वर प्रेमसँ प्रसन्न रहैत छथि, ऊपरी बातसँ नहि। बहुत केओ देखाबयके लेल भक्तिक जिनगी बिताबैत छथि, मुदा हुनक हृदय भक्तिमे नहि रहैत छनि। एहि बातक श्रीमान मरकुस अपन पोथीमे खूब नीकसँ अभिव्यक्ति करैत छथि। जेना हम शुरुएमे बाजि देने छलहुँ वा एना कहियौ कि बेर बेर अहाँके बता रहल छी कि मरकुस अपन सुसमाचारक लगातार क्रियाशील बना रहल छथि। ओ एहि तरहक बातमे विश्वास राखैत छथिन कि जे केओ परमेश्वरक सुसमाचार सुनि रहल छथि हुनका हृदयमे परमेश्वरक वचनक काज करबाक चाही। तैँ मरकुस तरह तरहसँ जतेक हुनका लग इच्छा रहनि, जतेक हुनका लग विधा रहनि, जतेक हुनका लग भक्ति रहनि, जतेक हुनका लग जानकारी रहनि, ओहि सभटा बातक ओ सत्य रूपेँ अपन वचनक माध्यमसँ बखान करैत छथि। तैँ एहन कोनो बात नहि थिक जकरा ओ छुपा कऽ राखने छलखिन आ हमरा सबके नहि बताबै छथिन। तहन आउ आजुक वचनक पहिल पदक देखी। मुदा यीशु हुनका हाथ पकड़ि कऽ उठा देलखिन और ओ उठि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। नवम पदके एहिठाम देखियौ, 27 पद हमरा लोकनि देख रहल छी। नवम पदमे सेहो इएह बात रहैक, मुदा नवम अध्यायके 27 पदमे ई बात बतायल गेल छैक। आब एहिठाम प्रश्न उठि रहल अछि जे हमर प्रभु परमेश्वर के महिमा हमरा लोकनि कोना देखब। देखियौ हमर भाई बहिन, सब केओ चाहैत छथि कि पिता परमेश्वरक महिमाके अपना जिनगीमे देखी, अनुभव करी, मुदा हुनका बुते ई बात नहि होइत छनि। आब अहाँके लग प्रश्न होइत कि किएक नहि होइत छै। देखियौ, गलती हमरे सभक अछि, किएक तऽ हमरा लोकनि पिता परमेश्वरक बातक नहि बुझैत छी आ अपना ज्ञानके, अपना बुद्धिके लगा कऽ परमेश्वरक वचन बुझबाक कोशिश करैत छी, तैँ हमरा लोकनि नीकसँ नहि बुझैत छी। जहन प्रभु यीशु घरमे अयलाह तहन हुनक शिष्य एकान्तमे हुनकासँ पुछलनि, हम हुनका किएक नहि निकालि सकलहुँ हेँ? यीशु हुनकासँ कहलनि, एहि प्रकारक दुष्टात्मा मात्र प्रार्थनाक माध्यमसँ निकसैत छथि। आब एहिठाम देखियौ, प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक बताबे के कोशिश में छथि, या एना कहियो कि बता रहल छथि कि एहि तरहक दुष्टात्मा के अहाँ सब कोना के निकालि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह प्रार्थना के विषय पर जोर दऽ रहल छथिन। ओ कहै छथिन कि जँ अहाँक जिनगी प्रार्थनामय नहि रहत तऽ अहाँ कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ। कलिसियामे हमरा लोकनि एहि तरहक गलतीके देखैत रहैत छी। लोकसभ प्रार्थनाक जिनगी नहि बिताबैत छथि, मुदा ओ बड़का बड़का दावा करैत छथि कि हम ई कऽ देब, हम ओ कऽ देब, मुदा हुनका बुते ई कोनो काज नहि होइत छनि। मुदा इएह कारण थिक जाहिसँ कलिसिया खूब नीकसँ नहि बढ़ैत अछि। प्रार्थनाक माध्यम हुनका जिनगीमे बड्ड नीक नहि होइत छनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक महसूस कऽ रहल छी कि प्रभुक दयालुता, प्रभुक प्रार्थनाक बिनु हमरा लोकनि कोनो काज नहि कऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकैत छी। जँ अहाँक जीवन, जँ अहाँके जिनगी प्रार्थनामय नहि अछि तऽ अहाँ कहियो परमेश्वरक दृष्टिमे नीक नहि बनि सकलहुँ हेँ आ नहि अहाँक बुते कोनो नीक काज भऽ सकैत अछि। आजुक दिनमे कलीसियामे प्रार्थना करऽवला जवान भाय बहिनीके बड्ड आवश्यकता छनि। एकर अर्थ इएह भेल कि आजुक दिन कलीसियामे भाय बहिनीके कमी भऽ गेल छनि कि जे केओ प्रार्थनाक साथ अपन जिनगीके बिताबैक। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रार्थनाक साथ जिनगी नहि बिता रहल छी तऽ ई कोना कऽ हैत? दयालुताक प्रति प्रार्थनाक भावना जँ अहाँक मनमे नहि अछि, जँ अहाँक अपन भाय बहिनीक प्रति प्रेमक भाव नहि थिक, तऽ हम अहाँसँ कहब कि कोनो कारणे अहाँ प्रभुक लग नहि आबि सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक वचन एतेक छोट नहि थिक। आ फेर ओ ओतयसँ चलि देलखिन आ ओ गलील प्रदेश दऽ कऽ ओहिठाम गेलाह। प्रभु नहि चाहैत रहथि जे एहि बातक केओ जानैक। देखियौ, प्रभु यीशु मसीह कोनो कोनो बात एहि तरहसँ करैत छलखिन जाहिसँ हुनक शिष्यक छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि बातक नहि जानैक। एकर दूटा अर्थ भेल। आत्मिक अर्थ इएह भेल कि पिता परमेश्वर भेदक बात खाली अपन शिष्य सबके बताबैके फेरामे छलाह बा हुनकेसँ बताबैके इच्छा राखैत छलखिन, मुदा मनुखसँ, जन समुदायसँ ओ अलग रहैत छथिन, किए तऽ हुनका जिनगीमे हुनका कोनो कारणे एहि बातक जानकारी नहि भेटैत रहनि। हमर भाय बहिन, अहाँ कनेक एहि बातक ऊपर ध्यान दियौक, तहने अहाँ बुझब। मानि लियौ अहाँ कोनो कारणे पिता परमेश्वरसँ अलग भऽ गेल छी, तेकर मतलब ई नहि कि आब अहाँ हुनका लग नहि जा सकलहुँ हेँ। एहि पदमे एहि बातक बतायल गेल छैक। किएक तऽ ओ अपन शिष्यक उपदेश दऽ कऽ रहल छलाह आ हुनका सभक बता रहल छलाह जे मनुखक पूत लोकक हाथे पकड़ायल जेताह आर हुनका मारि देतैक आ ओ तेसर दिन फेर मृतकमे सँ जी उठताह। एहिठाम एहि तरहक भविष्यवाणी मरकुस अपन सुसमाचारमे कऽ रहल छथिन। जँ अहाँक लग सुसमाचार अछि तऽ अहूँ खोलि कऽ एखन देखियौ 31 पदके, एहि बातक ओतऽ बतायल गेल छैक। तहन हमर इच्छा अछि कि अहाँके लेल हम 32 पदक पढ़ी। जँ अहाँके लग सुसमाचार अछि, जँ पोथी अछि, पवित्र पोथी बाइबिल, तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ, ओतऽ एना बतायल गेल छैक। मुदा ई बात हुनका समझमे नहि अयलैक, परञ्च ओ यीशुसँ पूछयमे डेरा गेलखिन। हमर भाय बहिन, मानि लियौ अहूँ कोनो बात नहि बुझै छी तऽ पूछैमे अकचकायब नहि, घबरायब नहि। हमरा एहिठाम अहाँ पाती लिखि कऽ पूछि सकलहुँ हेँ, किएक तऽ हमरा लोकनि अहीँक सेवाक लेल, अहीँक जिनगीक लेल रोज रोज प्रतिदिन प्रभुसँ प्रार्थना करैत रहैत छी। हमर भाय बहिन, प्रभु यीशुक शिष्यके मनमे एहि तरहक भावना किएक आबि गेल रहनि? ओ सब प्रभुसँ किएक डेरा गेलखिन? ओ सब बुझि गेलखिन कि जँ भऽ सकै छै हुनकासँ पूछब तऽ प्रभु हमरासँ नाराज भऽ जेथिन। हमर भाय बहिन, की एहि तरहक बात अहूँक जिनगीमे अछि? की एहि तरहक कथाके अहाँ बुझि सकलहुँ हेँ वा बुझि सकैत छी? एहि बातक बाद लोकसभ हुनकासँ बुझबाक कोशिशमे छलाह। मुदा प्रभु यीशु मसीह एहि बातक मात्र अपन शिष्य सभक छोड़ि कऽ आर दोसर गोटेक सन्मुखमे अभिव्यक्ति करबाक इच्छामे नहि छलाह। एहिठाम हमरा लोकनि दूटा बातक सीख सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक, जिनका ओ विशेष रूपे चुनि कऽ आनने छलखिन, हुनकासँ हुनका विशेष प्रेम रहनि, तेँ ओ कहलखिन कि एहि भेदक बातक हम अहीँके बतायब आ तकरा बाद अहाँ एहि भेदक जाकऽ दुनिआँके बता देबैक। हमर भाय बहिन, एहि बातक अहूँ सीख सकलहुँ हेँ। आ फेर हुनक शिष्य आ यीशु कपरनहूममे अयलाह। जहन ओ घरमे गेलाह तहन यीशु हुनकासँ पुछलनि, बाटमे अहाँ सब कोना कऽ बात करैत रहलहुँ हेँ आ कोन बातक ऊपर वाद विवाद अहाँ सब करैत छलहुँ हेँ? एहि बातक अहाँ 33 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ जरूर अहाँ खोलि कऽ एखने देखू। ओ चुप रहथि, किएक तऽ ओ सभ अपनेमे एहि बातक ऊपर वाद-विवाद करैत छलाह जे हमरा सभक मण्डलीमे सभ सँ पैघ शिष्य के छथि। देखियौ, हमर मित्रवर, हमर भाय-बहिन, हमरो सभक मोनमे पैघ बनबाक खूब इच्छा रहैत अछि। हम ई नहि कहैत छी कि इच्छा खराब अछि वा इच्छा घृणित अछि वा एहि इच्छाके पिता परमेश्वर पसन्द नहि करैत छथि, से बात नहि। मुदा ई बात आवश्यक थिक कि जँ अहाँ पैघ बनबाक इच्छा राखैत छी तऽ सबसँ पहिने पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू, अपन जिनगीके नम्र बनाउ आ जे किछु गलती अहाँसँ भेल अछि तकरा अहाँ अपन प्रभुक सन्मुखमे स्वीकार कऽ लिअ, तहने पिता परमेश्वर अहाँके पैघ बना सकैत छथि। अर्थात पैघ बनबाक अर्थ इएह भेल कि अहाँ सबके सेवक बनू। पवित्र पोथी बाइबिल में एहि बातक एहि तरह बतायल गेल छैक। तहन प्रभु यीशु बैस गेलाह आ ओ 12 प्रेरितक बजौलथि और हुनका सभक कहलनि, जँ केओ अहाँमे से पैघ बनऽ चाहैत छी तऽ ओ सबसँ छोट और सभक सेवक बनेक। देखियौ, जाहि बातक हम अहाँसँ कहलहुँ हेँ, प्रभु यीशु मसीह ओही बातक एहिठाम अपन शब्दमे बाजि रहल छथि। तहन आखिरी पदक एक बेर आरो देखी। एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक कि जँ केओ अहाँमे से पैघ बनऽ चाहैत छथि तऽ ओ सबसँ छोट और सभक सेवक बनेक। देखियौ, एहिठाम प्रभु यीशु मसीह कतेक नीकसँ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ अहूँ चाहै छी कि अहाँके इज्जत समाजमे बढ़ैक आ लोकसभ अहाँसँ प्यार करैत, प्रभु अहाँसँ प्यार करैत, तऽ एहिके लेल अहाँके सबके सेवक आ सबसँ छोट बनैके इच्छा राखऽ पड़त। जँ अहाँ चाहब कि हम सबसँ पैघ बनब तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै अहाँ सबसँ छोट कयल जायब। देखियौ, पवित्र पोथीमे पिता परमेश्वरक इच्छा कोन तरह अभिव्यक्त कयल गेल छैक। ई सर्वमान्य आ सर्वज्ञ आत्मिक सिद्धांत थिक। एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हेँ। तहन यूहन्ना यीशुसँ कहलनि, हे गुरु, हम एक गोटेक अहाँक नामसँ दुष्ट आत्माक निकालैत देखलहुँ हेँ, तऽ हम हुनका मना कऽ देलियनि, किएक तऽ हमर समान ओ अहाँक शिष्य नहि छथि। देखियौ, प्रभु एहि बातक जवाब कोना कऽ दैत छथिन, कनिक ध्यान दियौक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ खोलियौ आ देखियौ, आ जँ नहि अछि तऽ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ कि प्रभु एहि बातक जवाब कोना कऽ दैत छथिन। यीशु कहलनि, हुनका मना नहि करबनि, किएक तऽ केओ एहन नहि छथि जे हमर नामसँ सामर्थ्यक काज करैत छथि आ शीघ्रतासँ ओ हमरा खराब बाजि सकैत छथि। ओ हमर विरोधमे नहि भऽ सकैत छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह ओहि मनुखके नहि जानैत रहथिन, मुदा ओ अपन शिष्यके बता देलखिन कि जे केओ हमर विरोधमे नहि छथि ओ हमर दुश्मनो सेहो नहि छथि। अर्थात ओ आत्मिक रूपेँ पिता परमेश्वरके स्वीकार कऽ लेने छथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। जँ केओ अहाँके कटोरामे पानि आनि कऽ दैत छथि कि अहाँ यीशु मसीहके शिष्य थिकहुँ हेँ, तऽ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि ओ अपन बातक, ओ अपन इनामक कोनो तरह कहियो नहि गमेताह। एहि बातक पवित्र पोथीमे बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। हमर भाय बहिन, एहि बातक अहूँ खूब नीकसँ सीख सकलहुँ हेँ। पवित्र पोथीक महिमाके हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी। यूहन्ना सदिखन अपन प्राणक महिमासँ नहि, मुदा मसीहके एक विनम्र और विनीत सेवकक रूपमे एहिठाम प्रस्तुत करैत छथि। जेना हम आरम्भमे अहाँसँ कहने छलहुँ हेँ, मरकुसक रूस समाचार एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल अछि कि मरकुस प्रभु यीशु मसीहके एकटा विनम्र परमेश्वरक सेवकमे के रूपमे, विनीत सेवकक रूपमे उपस्थित करैत छथि। हमरा सब एहि बातक जानकारी राखैत छी, मुदा एहिके बादो एम्हर ओम्हर नहि होइत छी। सब दिनक पराकाष्ठाके देखैत छथि जे हुनका संगे रहैत छथिन। हमर जिनगीक मूल्यांकन करऽवला प्रभु छथि। मान लियौ हमरा लोकनि लुका कऽ पाप करै छी आ हमरा लोकनि सोचैत छी, यौ केओ तऽ हमरा देखतैये नहि अछि, मुदा हम जँ पाप करबे करब ताहिसँ की हमरा घाटा होयत? देखियौ, केओ देखैत अछि वा नहि, मुदा मुक्तिके दाता प्रभु यीशु मसीह अहाँके हिसाब किताब राखि रहल छथिन। हमर भाय बहिन, एहि तरहक इच्छा अहाँ नहि राखब, किएक तऽ जँ अहाँ एहि तरहक इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ कहियो एम्हर ओम्हर करैवला नहि हेता, अर्थात अहाँके ओ कहियो माफ नहि करथिन। प्रभु एहन नहि छथि कि अहाँके काजक ओ एना ओना देख कऽ आ छोड़ि देथिन। एकटा बातक हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। मानि लियौ हमरा सभक माय बाबू कहियो कहियो हमरा सभक घृणितो काज करैत देखैत छथि तऽ हमरा सभक कनि मनि दण्ड दऽ कऽ वा डाँट डपटि कऽ छोड़ि दैत छथिन। से बात प्रभुके नहि छनि। प्रभु जँ हुनका दृष्टिमे अहाँ पाप कयने छी तऽ तकर दण्ड, तकर न्याय अहाँके लेल आवश्यक होइत। तैँ पवित्र पोथीमे लिखल गेल छै, गरीब, अमीर, धनिक सबके न्याय एहिठाम हेतैक। एहन केओ नहि छै जेकर मुँह देख कऽ न्याय पिता परमेश्वर करताह। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ मूल्यांकन खूब नीकसँ कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि हिसाब किताब रूपे एहि बातक देखैत छी, मुदा प्रभुक एहि किताबे नहि देखैत रहै छी। परञ्च जे केओ एना नहि मानैत अछि तकरा प्रभु मनाबैत छथिन। मरकुसक रचल सुसमाचारमे एहि बातक हमरा लोकनि देखैत रहै छी। परञ्च जँ केओ एहि नेन्हामे सँ केकरो पापमे गिराबैत अछि, जेना हमर विश्वासक कारणे, तँ प्रभु हुनका दण्ड दऽ दैत छथिन। मानि लियौ केकरो अहाँ बहका कऽ पापमे गिराबैत छी तऽ एहि पापक भागीदार अहूँ होयब, ई बात नहि कि नहि। तहन एहि बातक लेल अहाँ सावधान रहू। आउ तहन एकटा पदक हमरा लोकनि आर देखी। परञ्च जँ केओ एहि नेन्हामे सँ केकरो पापमे गिरेता जे हमर ऊपर विश्वास करैत अछि तऽ हुनका लेल नीक नहि होइत जे एक बड़का जनताक पार उठा कऽ ओहिठाम रंग आनि देलखिन वा समुद्रमे फेक देलखिन। आ तकरा बाद ओ 43म पदमे एहि तरहक बात जोड़ैत छथि, जँ अहाँक हाथ अहाँक धोखा दैत तऽ अहाँ हाथ काटि कऽ फेक दियौक। ई नीक अछि कि हाथक बिनु अहाँ स्वर्गमे प्रवेश करू, हाथ राखि कऽ किएक अहाँ नरकमे जायब? पिता परमेश्वर एहि तरहक जवाब दऽ रहल छथिन। एहि बातक अहाँ दैहिक रूपे नहि जोड़ि सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ जँ आत्मिक रूपे जोड़बैक तऽ अहाँ एहि बातक खूब नीकसँ सीख जायब। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, अहाँ एतेक बातक सीख रहल छी, कनेक अपना जिनगीक दिस देखियौ। की अहाँ प्रभुक दृष्टिमे पाप कऽ रहल छी? की अहाँ प्रभुक दृष्टिसँ अलग छी? की अहाँ प्रभुक लग नहि छी? एहि सभटा बातक अहाँ स्वयं मूल्यांकन करू, किएक तऽ एहि बातक मूल्यांकन करऽवला हम के छी? किएक तऽ अहाँक न्यायकर्ता प्रभु छथि, अहाँक न्याय वएह करताह। की पता लागल? किछु बातक पता लागल कि नहि? तऽ ओ कहलनि कि हँ, पता तऽ लागल जे हमरासँ गलती भऽ रहल अछि, तेँ प्रभुसँ हम आब अलग नहि होयब। बा स्पष्ट रूपेँ बता सकलहुँ हेँ कि जे ओ केओ हुनकासँ अलग भऽ जेथिन ओ परमेश्वरसँ अलग भऽ जेथिन। अर्थात जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके शिष्यत्वसँ अलग भऽ जायब, हुनका अपना गुरु मानि कऽ बादमे छोड़ि देब, तऽ हम कहै छी परमेश्वर अहाँक दण्ड अवश्यक देताह। ई बात कलीसियाक सदस्यक लेल विशेष रूपेँ लागू होइत अछि। मानि लियौ आजुक दिन धरि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक विषयमे नहि सुनलहुँ हेँ तऽ अहाँक लेल ई बात लागू नहि होइत अछि, किएक तऽ अहाँ हुनका एखन धरि जानते नहि छी। हमर भाय बहिन, आजुक दिन अहाँक लेल एकटा महान दिन अछि, किएक तऽ अहाँ प्रभु यीशु मसीहक सुसमाचार सुनि रहल छी। प्रभुक समाचारसँ अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि मसीही जिनगी कोना बितायल जा सकैछ। एहिठाम लिखल गेल छै कि जे आब मसीहमे छथि ओ एकटा नव सृष्टि छथि। आब जतेक पुरना बात रहैक ओहि सभटा खतम भऽ गेलैक। एहि बातक अहाँ कुरिन्थियोक पोथीमे पढ़ि सकलहुँ हेँ। पवित्र पोथीके ई एकटा पोथी थिक, ओहिमे ई बातक बतायल गेल छैक। श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ एहि बातक अभिव्यंजना करैत छथि। एहि बातक बताबैत छथि कि प्रभु के छथि आ हुनका दृष्टिमे कोना कऽ काज भऽ रहल छनि। विषय वस्तु आजुक यैह थिक कि प्रभु चाहै छथि कि अहाँ प्रार्थनाक साथ अपन जिनगीक आरम्भ करू आ प्रार्थनाक साथ अपन जिनगीक अन्त सेहो करू। मानि लियौ आरम्भ नीक अछि आ जँ अन्त नीक नहि होइत तऽ ई बात नीक नहि थिक। बा ध्यानसँ प्रभुक बातक सुनिते रहब तहने अहाँ एहि सभटा बातक सीख सकलहुँ हेँ। केओ त्राणक दिस नहि लऽ जा सकैत छथि। एहि बातक बड स्पष्ट रूपेँ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि कोनो मनुख प्रभु यीशुक बिनु त्राणक बाट दऽ कऽ नहि जा सकैत छथि, किएक तऽ त्राणक बाटक कुंजी पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहक हाथमे दऽ देने छथिन। अर्थात समस्त मनुख जातिके त्राणदाता वएह छथि। हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ अहाँके त्राण नहि दऽ सकैत छथिन। तेँ हमरा लोकनि हुनका उद्धारकर्ताक संज्ञा दैत छियनि। पवित्र पोथी बाइबिल हुनका उद्धारकर्ता कहैत छनि। आ ई बात परम सत्यक थिक जे उद्धारकर्ता छथि। एहि बातक अनुभूति, एहि बातक ज्ञान अहाँ पवित्र पोथीक माध्यमसँ कऽ सकलहुँ हेँ। जे एहन एकटा जगह आवश्यक अछि जकरा हमरा सब नरक कहैत छी। मानि लियौ जँ हमरा लोकनि पाप कऽ कऽ मरब तऽ नरकमे जायब। एहिमे सन्देह नहि थिक। एहि बातक बड स्पष्ट जकाँ श्रीमान मरकुस अपन पोथीमे बता रहल छथिन। प्रभु यीशु मसीह हाथ आ पैरक खाली परमेश्वर नहि, ओ समस्त देहीके, समस्त जिंदगीके, समस्त संसारके परमेश्वर छथि। ई बात नहि कि पिता परमेश्वर हुनका एक दूटा चीजक ऊपर आज्ञा दऽ देलखिन कि अहाँके अछि आ बाँकी हमर थिक, से नहि, हुनका समस्त चीजक ऊपर अधिकारी बना कऽ एहि संसारमे पठौने रहथिन। इहो बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ अपन रोमी भाय बहिनीक लेल बाजि रहल छथि। जँ अहाँक पाँव अहाँक धोखा दैत अछि, कनि ध्यान दियौ, तऽ एकरा अहाँ छोड़ि देब, एना कहियो काटि कऽ फेक दियौ। ई नीक अछि कि लंगड़ा भऽ कऽ अहाँ जीवनमे प्रवेश करू। टांग रहिते जँ अहाँ पापमे चलि जायब, नरकमे चलि जायब, तऽ एहिसँ अहाँके की फायदा होयत? एहि बातक अहाँ 45 पदमे आ 47 पदमे देख सकलहुँ हँ। जतऽ हुनक कीड़ा नहि सुएत अछि आओर आगि नहि बुझैत अछि। जँ अहाँक आँखि अहाँके धोखा दैत अछि तऽ अहाँ आँखिके निकालि दियौक। काना भऽ कऽ स्वर्गमे प्रवेश करनाइ नीक अछि, ई नहि कि दोनो आँखि लऽ कऽ अहाँ नरकमे चलि जाउ। पिता परमेश्वर एहिठाम कहैत छथि कि ई की भऽ रहल अछि। प्रभुक महिमा आ हुनक दया आ हुनक करुणाक कारणे ई बात अहाँक जिनगीमे भऽ रहल अछि। आँखि पाप करऽवालाक दिस लऽ जा सकैछ, मुदा हौआक विषयमे तऽ अहाँ विचार कयने छलहुँ हेँ, हमरो लोकनि विचार कयने छी। हौआ एहि बातक बता रहल छलखिन कि हौआ कोना कऽ परमेश्वरक नजरिमे गिर गेलाह आ आदमसँ कोना कऽ गलती भऽ गेलनि। एहि तरहक गलती हमरो लोकनि कऽ सकैत छी, किएक तऽ हमरा लोकनि जँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि करबैक तऽ ई गलती हमरो सबके संगे भऽ सकैत अछि, हमरो सबसँ भऽ सकैत अछि। सब केओ आगिसँ नुनगर कयल जेताह। देखियौ, एहिठाम एकटा विचित्र बात बतायल गेल छैक कि सब केओ आगिसँ नुनगर कयल जेताह। नून नीक अछि, आ जँ नूने अपन नुनगरक स्वाद खतम कऽ लेत, गुण खुद खतम कऽ लेत, तऽ एहिसँ की फायदा? प्रभु कहै छथि कि जँ अहाँ प्रभुक आदमी भऽ कऽ हुनक गुण अपनामे नहि राखैत छी तऽ एहिसँ अहाँके की फायदा भऽ सकैत अछि? ओ कहैत छथि, अपना लग रहू आ अपन जे स्वाद अछि तकरा अपना लग राखैत रहू। वचनक उद्धार एहिमे अछि, अर्थात उद्धारक वचन एहिमे अछि। दोनो बातक अहाँ एहिमे खोजि कऽ देख सकलहुँ हेँ। तहन प्रभु एहि बातक ज्ञान बता रहल छथि कि पिता अहाँसँ की चाहै छथिन। एहिठाम एकटा विचित्र वक्तव्य सेहो देवल गेल छैक, ओ थिक आगिसँ अहाँ नुनगर कयल जायब। देखियौ, आगिसँ केओ कोना कऽ नुनगर कयल जेताह? मुदा आगि एहिठाम पवित्र वचनक दिस इशारा करैत अछि आ बतायल गेल अछि कि आगि जे अछि पवित्र वचन अछि आ नून जे छी हमरा लोकनि छी, किएक तऽ पिताक सवाद जब हमरा सभक लग आयत तहने हमरा लोकनि एहि बातक दूसरा लग पहुँचा सकैत छी। एना हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि नूनक स्वाद हमरा लोकनि दोसर ठाम लऽ जा सकैत छी, अर्थात प्रभुक गुण, हुनक महिमा, हुनक पापक बात जे हमरा कहलखिन कि छोड़ि दियौ, एहि सभटा बातक हमरा लोकनि लोगोके बता सकैत छी, यौ जे अहाँ पाप कऽ रहल छी तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक। मुदा जे नीक गुण अछि प्रभुके से अहाँ अपना जिनगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हृदयंगम करऽवला बात यैह अछि कि प्रभु जे कहैत छथि तकरा अहाँ मानू आ जे नहि कहैत छथि तकरा अहाँ छोड़ि दियौक। एहि बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ बता रहल छथिन। और अहाँ कोना कऽ दोसर मनुखके परमेश्वरक वचनसँ तृप्त करब, एहि बातक अहाँ एहिठाम सीख सकलहुँ हेँ कि प्रभु कोना कऽ अहाँ कहैत छथि कि अहाँ सबके नुनगर कऽ सकैत छी, अर्थात सबके, अपन समाजके, अपन गामके, अपन परिवारके यीशुमय बना सकैत छी। ई बात अहाँमे अछि। पवित्रताक बात यैह थिक जे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हम सोचै छी जे आब आजुक वचन एहिठाम समाप्त करी। काल्हि फेर अहाँसँ भेंट होयत, जँ प्रभुक इच्छा हैत। प्रभुक वचन अहाँक जिनगीमे काज करैत रहैक। आमीन।